हम करण यादव अपन समस्त मिथिलावास धामवासीके प्रणाम कऽ रहल छी। बहुत दिनसँ किछु दिमागमे सोच अबै छलए, बुझलियै? आओर सोचलहुँ कि जे हम वीडियोके मार्फतसँ बाजिए लै छी, सोचिके की हैत, मोनमे घुटैत रहत। आइ काल्हि अपना सबके गाँव घरके एहन स्थिति बनि चुकल छै जे बुझै तऽ सब कोइ छियै, लेकिन कोइ बाजि नहि पबै छथिन। लेकिन हमरा पता नहि, हमरा नहि रहल गेल, तऽ सोचलहुँ हम वीडियोके मार्फतसँ बाजिए ली। ई ई हमरो घरके बात छै, ई नहि जे मने दूसरे दोसरे घरके बात छै, से नहि। हर घरके, हमर घर होइ चाहे किनको घर होइ, गाँव हुए, हमर गाँव हुए या कोनो आओर गाँवके बात छै। आइ काल्हि एहन बुरा स्थिति बनि चुकल छै, एहन बुरा स्थिति बनि चुकल छै जे की कहू, समझ नहि आबि रहल अइ। बहुत बेकार स्थिति बनि चुकल छै। तऽ सोचलहुँ किछु किछु हम वीडियोके मार्फत अहाँ सबके बीचमे राखल करब। पता नहि की सही छै, की गलत छै, लेकिन पता नहि किनको अच्छा लगतनि आ किनको नहि लगतनि, इहो हम बुझै छियै। लेकिन हम अहाँ सबके समझ तैयो जे छै से किछु वीडियो एहिसँ बनाकऽ राखल करब। तऽ आब गलत की छै, सही की छै, से आब अहाँसभ हमरा माफ करब। यदि एहन कोनो हेतै तऽ हमरा बतायब अहाँसभ जे नहि भाय, ई चीज अहाँ गलत कहि रहल छी, एहन वीडियो नहि बनाउ। लेकिन हमरा मोनमे छलए तऽ हम ओहि हिसाबसँ सोचलहुँ बनाकऽ एक बेर समस्त अपन मिथिला धामवासीके बीचमे राखल जाय। तऽ आब जे सही गलत अहाँसभ देखबै, हम किछु किछु चीज अहाँ सबके बीचमे राखल करब। ठीक छै, प्रणाम।